चाय उधिया लियौ। ना सुनू ना। हाँ। कल जाब बाजार अहीं जाब, हम तो बेसी पैसा कौड़ी के नहिए बुझै छियै। हाँ, नहि, एहि ठीक दुआरे छै। रहलै, कते बेईमानी कए के चलि गेलै एहिठिना से। अहाँ पी चलबै लै छै। चौहन बुढ़बा। पी लै छै आ एहिठिना से पैसा कोन दै छै नहि दै छै, हमरा थान मे दै छै 10 टका, कहै छै हम पी देलियौ 20 टका, 10 टका फिरते लए लै छै। हँ बाबू, उधिया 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 ले। एकटा बात बुझै छियै? हाँ, कहू ना। हमरा दोकान पर तऽ स्टैंडर्ड आदमी सब आबै छै चाय पियै ले ना। हमरा खाली बूढ़े पुरान सब छै। अहाँके मन की होइए छोड़ा छोड़ा आबै? तऽ आँय? तऽ कहलियै भगा देबै एहिना दोकान पर से। ओ तऽ पैसा दे हम नहि बुझै छियै ताहि दुआरे। ताहि दुआरे। हँ। कोइ तऽ एबो नहि करै छै। पैसा दे नहि बुझै छियै ताहि दुआरे बुझै बुझै छियै। कहलकै हमर घरवाली पढ़ल लिखल छै, हिसाब बारी जानते। बड़ी वाली। ए, की हाल? आउ, बैठू। ना बैठल छियै? हाँ, बैठल छी। आउ ने, आउ, बैठू। आउ, आउ, जल्दी आउ। की छै यौ, काम काज मे नहि गेलियै? सही की रहलै? भेलै? की जे बैठू, बैठू। पैसे के बात तऽ बुझै छी। बैठू, बैठू। बुझलियै? अरे सुनू काची, अरे सुनू ना। हाँ, कहू। चेक करे देखियौ, हम पानि लए कऽ आबै छी। किया, कोनो बात छै? नहि नहि, कोनो बात नहि छै। मियाँ बीबी जे बैठल छी दुकान पर। पैसा हम नहि बुझै की छियै बाबू, ताहि की दुआरे बाबू? एकरा लाभ नहि छै, हिसाब बारी बेसी बुझै छै। हाँ। हम कने पानि लए कऽ आबै छी। हेत तऽ लिअ, जाउ। बाप रे बाप। जाउ, जाउ, जल्दी आउ। अहाँ तऽ बड़ लकी छियै यौ। बड़े पानि आनि दै हेलो छोड़ी, बड़ नीक छै। जीबी चाय पिए ए, चंदा ये जी लाइफ पति दै छै ये पानि लेबै। तानि। जे कहबै से करबै, हमर मुन्सा। चल रुक, एमे कपाड़ उड़ा दे रे। नाम ज्यादा छै। ए। की भेल यौ? चाय बनबै छियै? हाँ, चाय बनाबै छियै। हम ने बैठै छियै, एकरा सबके बैठाबू की? हेतै, हेतै। आँय? बैठू, बैठू। या, बैठू, बैठू, बैठू। हेलो, बैठ ना। भैया, तू बैस ना, हमरा तऽ ए, बैठू आगे ना यौ। ई की छियौ गे? एमे तऽ भूर छौ। बैस ना भैया। तोरी का चाय बनेबी? बाहर देलियै, अहाँ कहलियै तऽ चला आबि ओतऽ राखि देलियै। आब चाय कनि खटकतै बढ़िआँ से तब अहाँके हम दै छी। खदकेबे करबी कि देबो करबी? हम देबो करबै। घंटा आगे 2 घंटा भए गेलै, सुबह फिर चाय खदकेबे करै छै। हँ, बनै छै चाय। यौ, दुनू साइड मे हुआ दियौ ने तऽ। हँ, ठीक छै, आउ आउ, बैठू, बैठू। हेलो, अहाँ कनि गिलास धो कऽ लाबऽ। एक घंटा के गिलास धोइ छलियै, कथी करै छलियै? तखन से ई लगै छै चाहिए छोड़ा सब दोकान रहै तऽ ठीक रहे, आ अखनी ये छोड़ा सब ले तऽ कुल्हा ले आनली। बाप रे, नहि, जाड़ हम बड़ी एते जोर बैठल गरम है। यऽ। एनाहिते बैठल चाय रहे। पी लेतियै की ने। लागत देखै बैठे? छियै बहुत भीड़ भड़ाका हमरा छै। मन मे शंका होइया। छियै ने यौ दोकानदार यौ? हाँ, की छै? यौ, बड़ी जोर ठंडा लागि गेलै। चाय, चाय ए। लाउ एक कप। सौंसे माघ के जाड़ तोरे देह में ढुकि गेल छौ। देखी गो दाँती आदि सब। गुलबन पे गुलबन आ मफलर पे मफलर। जाड़ के मतलब बुझै छियै? गैस लग बैठल रहै छियै तऽ यहाँ की अहाँ जाड़ से बेसी बूढ़ छै जे छै कोरती। बूढ़ लोक के नहि होइ छै जाड़, ओकरा एके दाय अंतिम मे होइ छै जाड़। अंतिम मे, माघ के अंतिम मे। माघ है, बैसाख लास्ट। हाँ, की बात? चाय एहिठिना बनैया? हाँ, चाय छै स्पेशल, लोकल, दुई दुई किस्म के चाय छै। दुइ किसिम के? स्पेशल आ लोकल। कते लै छियै स्पेशल? 15 टका स्पेशल। हाँ। एकटा 5 टका स्पेशल आ 10 टका में लोकल। पैसा के तऽ कमातिये छै, हमरा पैसा नहि छै बेसी। हे। हाँ। हमरा स्पेशले दए दिअ। कै टका वाला? 5 टका वाला लऽ लियौ। जब 5 मे स्पेशल भेटै छै, 15 ए दै छी, रखने दै छी छी। हम। नहि कोनो बात, 5 टका वाला स्पेशल लेबै? हाँ। अच्छा रुकू, एना सुनू, कहै छी। हाँ, कथी? जते पिलहा गिलास में कनिए कनिए के बचल छै ने, हाँ। एहिमे के धए दियौ तऽ। हैया धो दे, लिए ले कते छै, लिअ। हाँ, पिलहा पिलहा उगरलहा तुगरलहा सब धए दियौ। लिअ, ध्यान दे, लिअ। यौ भाजी। दिअ, दिअ, जल्दी दिअ। आब हम बनाबै छियै चाय। 5 टका वाला स्पेशल। ठीके छै। हाँ, पी पी लिअ, तुरंत पैसा निकालू, पैसा निकालू। इएह चायके 15 टका लै छै, इएह चायके 5 टका, तऽ हमरा एहन कोन अतरा छै? सही बात। 5 टका वाला पीबै यौ। हाँ। अहाँके कमबऽ पड़ैया रुपैआ कि कमेले धन सठबै छियै? है, कमबऽ पड़ै छै, कमेले धन सटबै छियै। दूध उठौना लै छियै, पानि अपना कले के रहै। अपना कमा के ई सब करै छ? हाँ, तऽ अपना कमा के पहिले पूंजी लगेलियै ने। हमरा अंदाज रहै छै बुढ़बे के कमेला तू छह। नहि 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 नहि, जते केना छै, झोपड़ी तोपड़ी सब अपना कमा के। दिमाग छ पास में हो? 5 टका में एहन स्पेशल चाय तू देल ह। हाँ। ई तऽ 15 टका में एहन स्पेशल नहि भेट जेतै। एकर मतलब तू साले साल खेत बेचै छ। खेत नहि बेचै छियै। 15 टका मे कथी लए स्पेशल दै छियै, 5 टका मे कथी लए स्पेशल दै छियै? वएह तऽ हम कहै छियै, तू बखनार ने भए गेल छौ। तऽ पहिले हमर गप बुझऽ ने। की भेल? 15 टका मे तऽ स्पेशल दै छियै। हाँ। आ 10 रुपया मे लोकल दै छियै। हाँ, आ 5 टका मे फेर स्पेशल। फेर स्पेशल। हाँ, तऽ ई तू जते पिलहा 15 टका मे स्पेशल रहै छै, कने के छोड़ि दै छै ने लोग। हाँ। सएह पिलहा ओहिमे ढारि दै छै, तऽ ओहो तऽ स्पेशले ने भेलै। ए, ऊ पिलहा हमरा हाँ, पीबै छै। हाँ। धट, ए, ई की भेल, रहलै की चाय भेल? पिए वाला। की भेल? तोरा नहि पीबै के छल कह दोकान पर नहि बैठे लए। पैसा छौ स्पेशल पिएगा? स्पेशल नहि छलै तऽ लोकले दै छियै, गरम पानि कए के दै छियै सबके, झूठा नहि पीबै छियै झूठा हमरा। नहि तऽ पैसा छौ स्पेशल, 5 टका मे स्पेशल कतऽ से एतै? 5 टका मे चीनी चाय पत्ती दए के दए दै नहि छियै, भए नहि गेलै। नहि नहि, ओ स्पेशल नहि भेलै, थर्ड क्लासी भए गेलै। 5 ने टका पीबी स्पेशल तऽ तोरा केहन हे स्पेशल? एतने दिअ हमरा, लेकिन 5 टका मे स्पेशल दिअ, एतने लए। एयरपोर्ट पर नौकरी करै छी? एयरपोर्ट हमरा अंदर के बात छै, हम ए। जते कर्मचारी छै सब हमर अंदर नहि मे काम तब तोहर करै छै। मोहन लगै छौ एयरपोर्टे नहि। हाँ, तऽ चट ना लग चल। अरे सुनू ने, हाँ, चाय चाय दियौ। दोकानदार सब पाला चाय पड़लै, देबै। सबके झूठा हमरा दै पीबै छियै। छलै। दियौ, हुनको सबके दऽ देबै आ हेतै। पैसा हिसाब बारी कए के लए ले। हेतै, हेतै। हाँ, तऽ नहि तऽ ई सब जे अथी सब बदमाश के गैंग सब छै ई सब। हेतै। 2 घंटा भए गेल चाय मांगै छी, देबे हे, नहि करैया। दै छियै, दे, दे, दै दे, छियै, दे। बड़ भऽ जाइ छै। लिअ, लिअ। नहि करैया। हुनका के दियौ ने। अहाँ नहि दए सकै घर से छियै? नहि बहरा सकै घर से छियै। बाहर आके नहि दे दिया सकै छियै, दियौ ने बाहर। लेबै तऽ ले हाथ। लिअ लिअ लिअ। के छी अहाँके यौ? लिअ। है, परिवार छै। परिवारे नहि हौ लगै। लऽ ले तू। हँ, आइ पेन चुटा छै बोका परिवार ढेरपार करै छौ। हुनको सबके दियौ। लेकिन दोकान खूब चलैया अहाँके। दोकान चलै छै ने तऽ की बुझै छी अहाँ? ई अपने अपने कनिया आइ छै? आब दै छी, दै छी। तै पर एते रहैया छोड़ा सब भरल दोकान। ए, छोड़े टा छै, बुढ़वा नजर नहि आबैया। ए, बगल मे रहे तब नहि देखलियै, ओतऽ हम दूर मे देखै छियै बेसी। आँखि मन मैना के लेन से लगल यऽ। है रे जा, ए, उ चीनी ऊपर से मांगलकै, ओकरा चीनी देलकै, हमरा पैसा लगबे केलै आ चीनी भेटबे नहि केलै। यौ, एना यौ। की भेल? चीनी लऽ हमरा कनि। चीनी कम रहै? कम रहै ने, ओहिना लगै छै पानि सरा दियौ, लगै छै। चीनी दियौ तऽ कनि। कथी लेबै? चीनी दियौ हुनका के ओहिमे डिब्बा मे। हाँ। एतऽ एतऽ वएह छै चीनी। हँ, दियौ। हाँ, हैया छै। एक चम्मच दियौ। कही ने, फ्री के हँ। फ्री के पैसा छोड़ि देबै। एक चम्मच लेबै? हाँ। एक चम्मच लाउ ने, एक चम्मच। हम कनि दुइये बेसी टा देबै, दुइये टा। जरगरे लाउ ने कनि। दियौ दियौ। नहि, दुइये टा देबै। पैसा लेबै? लेने छियै ने चाय का? दुइटा लेबै, दुइटा। दुइटा गिन के देबै चीनी, बुझलह? है ल दुइटा। हे, और दियौ ने, ओना के करै भेल ने यौ? कनि बेसी दियौ ने यौ। ये भेलै यौ? दए दियौ, खा दियौ। ओ आइते खाइ छै। अगर बाबू चीनी फैक्ट्री में रहै छलै। छोड़ि दियौ, चलू चलू, हुनको सबके चीनी दियौ। फैक्ट्री में कथी में हमरो था नहीं है। कथी कहै छियै यौ? चाय दिअ ने। दै छी कनि देर बैठ। कखनी देबै तऽ? अब पी देबै। साँझ भेलै तऽ। ए, कहाँ पर बोल होइते छै, बुझ। चिन्हबे नहि करै छै। सब चीनी चाय मे मिला के पीलकै, हम ओहिना फेंक लेलियै। ओ हमरो मिलबऽ पड़तै से नहि तऽ ई गड़बड़ करतै बादमे। अरे तू एहिमे पॉइजन न पड़ि गेल रहै यौ? अरे दूध में पॉइजन पॉइजन न धऽ देने रहै यौ? अरे तोर के एकरा फेंक, एकरा फेंक, फेंक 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 फेंक, एकरा फेंक, एकरा फेंक। की भए गेलै यौ? ए, दूधे में भरि से पड़ि गेलै। दोकान बंद कर बाबा, भाग रे, खूनी लगतो, भाग न, खूनी लगतो, भाग भाग, दोकान बंद करू, पुलिस चले तऽ कम से कम पॉइजन देके मरि गेलै। अरे तो भाग भाग भाग। आ भरिसक मिल गेलै, आब चीनी मिल गेलै बढ़िया। उठि कऽ बैठलै यौ। कथी भेल छै यौ? की भेलै यौ? आँय? हे यौ, कथी भेल एकरा यौ? किया नहि गेलियै? एकरा मिर्गी उठि गेलै, जूता सुंघाबऽ पड़ितियै भरि। हमहूँ कहलियै दाँती लगै छै। की भेल यहाँ सबके? हमरा की हेतै, अहाँके की भेलै? एना गड़कैत रहियै, सब चायो पिए ले सब भागलै एहिठिना से। हमरा कहाँ कुछो भेल रहै। तऽ नहि भेलै तऽ उंघाइत रहियै कथी लए? है तरीमे ओ ओहि कस्टमरके चीनी देलियै तऽ ओ गिलासमे दए कऽ मिला कऽ पीलकै, ओकरा तऽ मिल गेलै। हाँ। हमरा तऽ चाय सठि गेलै तब यहाँ चीनी देलियै ने। हम तऽ फके मारि कऽ धए देलियै, सौंसे चलि गेलै। ओकरा मिलबऽ पड़तै ने, बखनारि छ मिलबै छलियै हम चीनी। चीनी मिलबै छल तखन से चाय मे। तब की करै छलियै? रोड हम के सैर कहलियै करै मिर्गी छलियै। चलै छलै। हम कहलियै मिर्गी चढ़ि गेलै। की कहै छै, पैसा निकाल, चीनी के जल्दी अलग से, पैसा चाय के अलग से पैसा हाँ, निकाल। जल्दी पैसा निकालो। पैसा निकाल। ए, 5 एते रुपया चीनी दै। खा लेली, 10टा चाय मे दैतियै, मारबो मुँह मे चमेटा, मुँह काट लगबै। पैसा निकाल। ए तऽ हमरा पूछि के तोरा चीनी फेकला है आ दूध फेकला है। हाँ, 15 तू टका मांगला चाय चीनी के। तहन तऽ हम देलियै हँ। चीनी खेलिए लेकिन चीनी हाँ, चाय चीनी जे खेला बनबै ना। छै ओकरा चीनी दै छै ऊपर से लेकिन नहि फेकै लए दै हम नहि ने छै, कहलियै नहि दै छै कोन दोकान में हम दै छै फेकै हँ? लए कहलू फेके लगले पैसा निकाल पैसा निकाल के देली कथी पैसा हम पाँचे गो टका देबह हाँ पैसा निकाल पैसा बकना ने बुझै छै हमरा 15 टका चाय का 5 टका चीनी का भेजा नहि छै तोरा दिमाग में भेजा उड़ि ए, गेल छै पैसा बिना छै हो हमर गप सुन आ, सुनू ने बिना पूछले यहाँ बुझै छै बिना पूछले यहाँ दूध के फेंक देबै चीनी फेंक देबै चाय अखनी पत्ती सन क्या देबो तो मुंह खोखैर लेतो जल्दी पैसा दे दे। कथी आ चुप रहो हिसाब बारी हम नहीं हाँ, बुझै छी ओते पैसा लाबो जल्दी निकाल जल्दी नहीं छौ तो कोट निकाल कथी कोट निकाल पैसा नहीं छौ तो कोट नहीं छै निकाल हमरा ओ क्या टका भेल क्या टका क्या टका भेलै जोड़ के कहियो ने यौ क्या टका भेल 50 टका भेल लाबू 3 दिन नहीं हमरा 5 गो टका छै पैसा के अभाव से हम 5 टका वाला चाय हो पैसा लाबो जल्दी छिना तो से मार के जार तोरा देह में ढुकि गेल छौ नहीं तऽ ई टोपी हाँ निकाल टोपी तब छीन गेला ना फांसी लगल छै टोपी में छोड़ दे चल निकाल पैसा ला के आबि तऽ लिअ, कोट ई ले कोट अहाँ पी ना हम नहि पीने बट वैसा है कोन कहाँ जाइ छी वैसा है। लगे छै केने देखै छी अगर वैसा भए जा ई राखि दे छौ पैसा ला के आबि जा कोट ले पैसा लगा आबो वही सब भए जा नहीं नहीं हो चुप रह भेले हो बड़ वैसे बड़ भाग ले हिसाब मिल लेबै वैसा मिल गेल फेर हम आइ चौक पर नहीं आयब ई टोपियो लाबू ना ई जैकेटो लाबू ना तेरी के की बुझै छी असगर दुकान पर के हेपैत रही से बुझै छी लिया लिया चुप हो अरे यहाँ के गलती है हमर गलती नहीं चाहिए बड़ बड़ छियै असगर एहि बेर तऽ मौगी हमर इहो तोरा लिअ, चोहर तोड़ि देतौ भेले भेले चुप हँ, इहो तू पीट ना हम देखबै छड़ा भए पिटबे नहि रुकू ने कनी एको दे बैठो मुंह कान भांगि दे आय जल्दी उतारू अपना ऐसा से भए बलगर जेतौ। मौगी छै हौ हम अनठिया नहि, छियै तऽ नहि, हमरा हेफै छियै हम कहना लगे रहियै। मे घर रहतौ तऽ की करे सकती दूध भगल हम कहना रहियै अखनी घर क्या से घर दूध डाँट भगल? लगबै अकेला नहि कहने चलल उ बात हमरो था दे ना तो हम कहलो मैं बीच ले वही चलते बुझला एकटा अपने बात मने बुझै धन छियै? तू लुटबै छी ई कपड़ा कते पिन्हने रहै एकरा पहिने से एकरा एसनो फैलिया के शिकायत छला नहि मलेरिया करे ए तब एते ठंडा लगे छै एकरा की बेने लगे तो भले जल्दी जा निकाल जल्दी लिया ई अनठिया ई मोबाइल वाला मोबाइल वाला अनठिया जन के हेफै छियै हमरा 500 टका के दूध जे फेकेलही हमरा चौक पर रहितियै तऽ अखनिये नतीजा हम एने देखा बात करू देब ने ओने बात करू ने हम जल जन जाय सब मुँह नहि लगबै छियै ओने बुझलियै लगबै छै ने आब लगबै पड़े अहाँके मुँह ना बड़ी जुआ लिए जानी जाय ए बेसी बोल जुआ छै तऽ अपना ले छै कि तब छोड़ा सब काजे भीड़ रही फेर छोड़ा से चल के हो फेर चल बैठ पाँच खोल सौ लेबै फेर बुझला ए, फुल पेंट खोल ई मास मास करै छौ फुल पेंट खोला फुल पेंट खोल फुल पेंट खोल ई किया एना ऊपर चढ़ करै छौ ए देह में नहीं भीड़ ना अलगे से गप कर ना चढ़ले चल जाइ छौ देह में नहीं भीड़ अलगे से गप कर ए फुल पेंट खोल ओना चढ़ू ने ओना एना फुल की चढ़ै पेंट खोल फुल तू पेंट पैसा नहि देला ना ओहि जो तोरा देह पर चढ़ै छै बोला जल्दी निकाल जल्दी खोल जल्दी निकाल ओहिमे नहि साधला से नहीं जल्दी निकाल ने जल्दी ओ कथी लए बेजत करै छै एतनो लए के जाना दे माघ महीना मारै छै हमरा जल्दी फेर खोलू कहै छौ, दोसर दिना दे हां देबै भेलै जल्दी खोलो कते दो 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 दिए दे ए कथी खोल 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 नहि साधला अरे मन बुझऽ लगले है ए वो फुल पेंट खोल दे तू अनमा ताक ताब हां लिया हम नहि ताकि दै छी खोल जल्दी दे। आइ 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 गुड़ार के ताकै छै खोल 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 चल खोल नहि खोल नहीं खोलबी हां खोल ना हां नहीं खोलबी। जल्दी जते खोल चाय नहि पीलियै तते गड़गड़ क्या खोलबी कि नहीं खोलबी हां आइ खोलबी कि नहीं खोलबी खोलबी कि देखबी आब कथी खोलबा फिर गंजी खोल ना ई फुल पेंट खोल ना आए तू चल ओहिना देबै हम उघारे आए तू चल गेल छी नतीजा पर खोल जल्दी खोल उघारे जेबा उघारे जो के पुघारे जो के बात नहीं बुझै छी तऽ हमर जमानत नहि छै एहिठिना होय वाला नहीं कोई ना देख लियौ यौ राजेश भाजी यौ यौ राजेश भाजी ओकरो पैसा हाथ दो ना तो ओकरो कपड़ा खोला ले कथी छै आयल छै तऽ एहि बोला चौक पर बोला ना आयल छै तऽ यौ राजेश भाजी कोना छियै यौ कोने गेलै हे कहाँ कोई आबै छै ओ 10 टा ग्राहक तऽ चाय पी के भाग ले हां पैसा हे आबऽ पड़तै यौ नहि यौ 500 टका जल्दी के बोला दूध फेकलियै अच्छा भेलै चुप। हिसाब बारी कहि दियौ आबै छै आबै छै हल्ला नहि कथी भेल हो भाईजी देखियौ तऽ चाय पी लिए ओ चाय 5 पीला रुपैआ मे चाय पी लिए सब कपड़ा ले लेलक सब कपड़ा लए लेलकै चीनी एक ठोप खेलियै ताहि दुआरे सब दूध आ चाय पत्ती चीनी फेंक देलकै हमही के फेंकेला हमर गप बुझू कथी बुझब बहुत बुझ लेलियै सुनू एते जिला लेलियै 10 हिसाब के कहियौ तऽ हमरा नहि जोतै हिसाब करब देखू की भेलै बाबा बौआ ई ना हम चाय बनबै छलियै ई एलै पियै ला बुझलियै ना तऽ एक ई चीनी मांगलकै एकरा हम चीनी देलियै तऽ कहै छै कि ओ सब मिला के पीलकै हम मिला के नहि बोला फाँकि लेलियै तऽ हमरा मिर्गी चलि गेलै तऽ ओहिसँ हमसब डर के मारे हमसब दूधो फेंक देलियै हम दूध कहलियै फेंक फेंक लेलक फेंकैला ई नहि कहलकै बौआ हम कहलियै मरै छै। हमरा अथी बौआ चलै दोकान में चलै एकरा मिर्गी से पूछत बौआ उएह। आरो तोरी के मिर्गी पूछ के आबै छै से हम एबै फोन करना रहे एकरा नहि कहै जे मिलबै छलियै कहै छै मिलबै छलियै से कहै छै हम पेट मे मिलबै छलै चीनी आ चाय पत्ती हो भैया पेट में मिलबै छलियै, ओकरे खिया गेलै, हमरा नहि बुझल रहए, तऽ हम केहन गेलियै ई सब ठीके घचनारि छै। के सब चीज फेंक देतै। तऽ लिअ ने, ठीक छै, 500 के दूध नहि फेकबै। पैसा लेबै एखनी। अहाँ जमानत हेबै, ई जमानत हेतौ? हेबा आ देबै, जल्दी निकाल। अहाँ चिन्है छै एकरा? तऽ ओकरो ने छोड़बै, ओकरो खोला लेबै कनी। चिन्है छै, हमरा नहि चिन्है छै? एकरा भाजैत रहब, अपना इलाका चलि एलै। हमरा चिन्है छै ने भौजी? हाँ यार, चिन्है छियै। भए गेलै, छोड़ि दियौ, चिन्हार के जमानत भए गेलै। भौजी तऽ एहन छै, ए, लबगर लबगर के चिन्है छौ, हम नहि बुझै छियै। एकरा भी चिन्है। ए, ई कनि बौआ कनि बेसी बुझै, बुझलियै ने? ओकर दए कपड़ा दे बौआ दए रे, दियौ हे। और लगा के कपड़ा राखि दए देलकै। दियौ। हम दए देब पैसा, दए दियौ। तऽ दियौ ओकरा पैसा, दियौ। हाँ, दए दियौ, दियौ। पैसा जे छै से अहाँ से अहाँ पैसा लए लेब ओकरा से। दियौ, मोबाइलो दए दियौ। और कुछो रहल छौ भैया? आ ई टोपियो पिन्ह लियौ जल्दी जल्दी। जाइ छी ओना यार, हम पिन्हबै कखनी अगर मन खराब भए जेतै था छै। ले भैया, ले। अहीं के भाड़ा मन खराब, जाउ ने। ले ले। एते लोक के जमा केला एकरे काम छै। ले ले, हम दए दै छी। एकरे जे काम छियै, जल्दी छोड़ दियौ जल्दी। दोकान, दोकान कोन दोकानदार चलि एलै? ले ले हे, जी, चल। फिरगी चलै। हम दए देबै पैसा अखनी। जाउ अहाँ भीतरी जाउ जल्दी। जाइ ले छी। ले, जा जा। नमस्कार, हम सबसे आग्रह करै छी कि हमसब ई कॉमेडी टीम हम सबसे आग्रह करै छी कि अपने सबके यदि वीडियो नीक लगल हैत, प्लीज अहाँ सब लाइक करो, कमेंट करब, शेयर तऽ करबे टा करब। अहाँ सबके नीक लागल हैत तऽ सब्सक्राइब जरूर करब। धन्यवाद।